गोर लगै छी भैया। खुश रह, खुश रह। ये हीरो जकाँ लगै छारो। भैया, हीरो जकाँ लगै छियै। सुनै में बियाह ठीक भेलौ है? हाँ, बियाह ठीक भऽ गेल भैया, हमर बियाह ठीक भऽ गेल। केहन छौ लड़की? बाप रे बा, लड़की के बारे में नहीं पूछू भैया, अनमन छोरिया लाइ के पितियोत बहिन जकाँ, एते क नाक, एते क मुंह, बाप रे बा, बल सुंदर छै, बल सुंदर। देखा सुने में की पूछलको? देखा सुने में एगो बुढ़वा रहे, गलबल सवाल पूछ देने। कथी? मैथ के सवाल पूछ देने, कहलक sin square theta plus cos square theta क्या होगा? हमला नहीं अबैत रहे। आ गूगल के जमाना छै, लैट्रिन में चलि गेल, लैट्रिन के बहाने, आ लैट्रिन में कहलियै हे गूगल, आ कहि देलकै, गूगल आंसर कहि देलकै। कहलकै लड़का के मैथ तऽ बल मजबूत छै। गोल लगते हैं काका, ईस्ट वेस्ट, हमर काका is best. बड़ खुश लगै छौ बौआ। बियाह ठीक हो गया मेला। की केना दहेज देलक? नहि, दहेज लेब हम काका? हम कहलियै जे हमरा लड़की नीक चाही आ लड़की छुन्दल छथिन, हम दहेज तहेज नहि लेलियै, हम अपन खल से बियाह कऽ रहल छी। उल्टले लड़की वाली हमले से दहेज मांगै छलै। हम कहलियै अतबो अनछुआ ठीक नहि छै। आबि जायब काकी के लऽ कऽ, काकियो के लऽ लेबै। काकी ठीक छथिन ने? हाँ, हाँ, बौआ, काकी ठीक के हमरा छै। तरफ से प्रणाम कहबै आ दुनू जोली के हमर सबके सलामत रहतै के लेल आशीर्वाद अहाँ सब दियौ। ठीक? ठीक छै, ठीक। लोल में लगाने वाला लिपस्टिक और आँख में लगाने वाला काजल कितना रुपया का मिलता है, थोड़ा बजट बताइए, बजट। की रौ सुपारी लाल, कथी सर्च मारी छी रौ? ले भाई, हमर कनिया के ने सजावट के बल शौक छै, सजावट के ओ बल शौक लगै छथिन, कनी बजट देखै छियै। की रे सुपारी लाल, बड़ा चमकै छै रौ, की बात छै? चमकबै नहि, सब दुनिया के पता चलि गेलै सुपारी लाल के बियाह ठीक भऽ गेलै। सब जना निमंत्रण देबै लुआ, काल्हि शाम 7 बजे बलाती एतऽ से प्रस्थान कऽ जेतै। गाली कमे छै, दुआरे आबि जइहें, छुटि जेबै, हमरा डर होइए जे कहूँ ज्यादा बलाती भऽ जेतै, कहूँ हमरे गाड़ी पर उतारि दिया, बुझली ने? कपड़ा बड़ा चमकै छौ। ए कपड़ा चमकते नहि, देखै छी कते सुन्दर कपड़ा छै, आ मुँह देखाय में छाउछ देलकै, जूता देखी पहिने छियै, चमचम कऽ लै छियै। कनियो कपड़े जकाँ चमकै छौ। पगला कहि के अपन बियाह तऽ होइ नहि छौ। कनिया चॉकलेटी कलर छै हमर कनिया के, कृष्ण जी जकाँ, बुझली ने, छावला कलर, पगला कहि के। सुपारी लाल, की भेलो रो? भाईजी, बड़ टेंशन में छियौ। कथी भेलो? हमर भविष्य के कनिया के, होबे वाली कनिया के फोन अबै छै, हम काटि दै छी, बुझलहुँ? कैला? ओ इंग्लिश बजै छथिन, हमरा इंग्लिश बाजऽ नहि अबै, कनि मनि थोड़ा हमरा लाज भऽ जाइए। की कहऽ के छौ? हम केना कहबै जो आप बहुत सुंदर हो, ओकरा इंग्लिश में कथी कहबै यौ? You are looking so beautiful कहि दिहन। भऽ जेतै? हाँ। आ जेना कहबै जे you आर अथी, जेना कहबै जे इजहार कऽ लऽ रहतै बात के, जे आप मुझे बहुत अच्छी लगती हो, ई सब कहि देबै, ओहो भऽ जेतै इएह में? हाँ हाँ, भऽ जेतै। ठीक छै भाईजी, आब कल फोन करबै रातिमे। ले दोस्त ले, सब अपन अपन बियाह में अथी ब्यूटी पार्लर जाइ छै, कनि हमरो ब्यूटी पार्लर लऽ चल ने, कोनो एक छो रुपया हमरा लग यार, चल ने कनि। तू एनाहिते सुंदर लगै छै। नहि नहि, कनि एछनो पदल सब लगा देते, कनि और सुंदर लगबै, नीक लगबै। ले भाई ले, ले होबे वाली कनिया के फोन आबि गेलो, भविष्य के कनिया के। जीवन में पहिला बेर कोनो लड़की से बात करू, कलेजा धक धक करै छलै, बाप रे बाप। ए उठाबी ना, केला डरे छै रौ? नहीं तो ले भाई ले, ले ले भाई ले, देखै छी उठा कऽ। हेलो, हाँ ठीक छी अहाँ?